दाइ कहलहुँ कि जेना जेना सिखैली हँ तेनते तेनते सही सही जवाब देबै आ कोनो उल्टा पुल्टा जवाब नहि देबै एना लड़का भड़कि जाय बुझलियै जहाँ जहाँ कहली सएह सएह मतलब जेना जेना पूछते हमरा ओहिना ओहिना जवाब देबै, ओहिना ओहिना। आ आ आ नीक जगह उतरू नीक जगह उतरू आबै छै हँ हँ आबि गेल आबि गेल आबि गेलै ले प्रणाम करू प्रणाम करू सबके प्रणाम करू रख रख दा दा सबके दा लिअ लिअ भऽ गेलै भऽ गेलै प्रणाम करऽ सबके भऽ गेलै आहा नीके रहू नीके रहू आ, हम दियोर लगेंगे दियोर लगेंगे दियोर लगा दियोर लगा ले पैंट जल पी आ खुश रह बेटा खुश रह खुश रह लिअ जल पी भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै बैसू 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 ठामे हाँ हाँ यौ चुनाव बाबू हाँ हाँ कहली जे पूछबाक यऽ हमर बचिया सँ पूछि लिअ बेहिजक पूछ अरे लिअ। की पूछै के है नहीं पूछै के है वो हम जानबै कि अहाँ जानबै आँय? अहाँ जे हमरा बुद्धि सिखा रहल छी हम अपना बुद्धि से चलबै ने यौ बात करैया बाबू अहाँ मन भेलै डुपुटा बढ़िया से सब कुछ पूछ पाछ लै छी मुँह धन थोपी सुने मुँह हमर मामू बात कर केना करे दाय नाम की भेल अपने के फोफी कुमारी डायरी में नोट करा डायरी में नोट करा अरे भाई तू चुप रह ना रो कथी ला लबर लबर बाजै छ तखन से हो बियाह करबै हम तऽ हम पुछबै ने अरे पूछै दे सबटा बात पूछै दे एह, कहलहुँ कि बाबूजी के नाम की भेल श्री मनसुखा कुमार आ, श्री मनसुखा कुमार चल चलू चलू बड़ बढ़िया हाँ, हमरे ने आ दादाजी के दादाजी के श्री फेकना कुमार आ, चल हाँ चलू बाबूजी के नाम भेलनि हाँ बाबू चलू बड़ बढ़िया बड़ बढ़ एह, पढ़बो करै छियै कोन क्लासमे पढ़ै छियै ग्रेजुएशन फाइनल छै ओ ग्रेजुएशन फाइनल केने छियै नहि हाँ अच्छा अच्छा ओ आ लिखल जानै छियै ये कौन सवाल है ग्रेजुएशन फाइनल है और आनी होता है बुझक बुझक केहन बात अहाँ बाजै छी आँय अरे अक्सर लोग आगे बढ़ जाए तऽ पिछुलका बात बिसरि जाइ है आँय बुझलियै कि नहि ताहि दुआरे हम पुछलहुँ ओ आ लिखै जानै छियै हाँ ओ लिख लै छियै हाँ ओ आ मे क्या गो अक्षर होइ है क्या गो अक्षर बाजू बाजू छः गो ई ओ में छह अक्षर होइ छै हाँ पगला कहीं के तऽ तऽ कए गो होइ छै सही सही बाजियौ ने अरे तऽ जवाब देबऽ तकर बाद ने हमहूँ बुझबै 13 गो 13 गो बुझा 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 केना अहाँके आयल आँय? अरे हम पुछलहुँ ओ आ तऽ सही सही तऽ कहल जाइयो अरे साते गो अक्षर लगो एकर तू पता छ पढ़लियो के कथी छ दाइ के कान में कही कान में कान में कान में कही सात गो होइ छै बुझा बुझा है सात गो हमरा चुरा तो चुराओ हमरा अरे हम की पुछलू ओ आ ओ आ में क्या गो अक्षर तऽ ओ आ तऽ दुइए टा नहि भेलै यौ बाबू हाँ। पाँचटा होइ छै ने रुपै तू चुप रह ना रो हम जे पूछै छियै तऽ पूछै दे 17 टा होइ छै 17 टा होइ हाँ सुनू ना अहाँ लड़की देखे ला एलियै कि प्रवचन सुनावे ला एलियै अरे तऽ हम पुछबै केना नहि अहाँ रखबै कि अहाँके बेटा रखत अरे हमरा बेटा रखते लेकिन हमरा बेटा के जिंदगी के सवाल छै जिंदगी भरि रखते तऽ ई जिंदगी भरि अकल बाकल के लोक के झेलतै किया आकल बाकल अकल बाकल नहि छै यौ अहाँके अकल अकल बाकल अहाँके लड़का यऽ, अकल बाकल। बाबू बाबू ई अरे ककर की यौ, ई बड लबर लबर तखन से बाज कथी लबर लबर सोझा कुटुम छी हमरा घर वाला के किया अहाँ मारै छी अहाँके कोनो तमीज नहीं या हाय की तमीज है या नहीं तमीज है हमरा पूछे दिया ना सबटा बात बाबू खड़ियार के पूछ बाबू हमरा बजे ना चुप ई जे छै बच्चा एकर बेटा छै बुझा बुझा अरे बाप से ज्यादा तो बड़का बेटा सनकल है अरे भाई तो तू चुप रह ना रहो हमरा पूछे दे ना कहलहुँ साग में हरदी पड़ै छै एक डब्बा एक डब्बा अरे भाई मतलब नहीं पड़े छै ना साग में कहीं हल्दी पड़ले हां तऽ जे ना बाजू ना आँय, ऐंठ के अहाँ बाजब नहीं सबटा सवाल अरे एखन कुमार बार छी एखन हमरा ऐंठ के जवाब दै छी अगर बियाह शादी हमरा बेटा के साथे भऽ जायत तहन तऽ आओर ऐंठ के जवाब देब अहाँ जेना पूछै छै तेना जवाब दैया है पूछनाइ हमर तैयार फर्ज तैयार छै के पूछै छी पूछनाइ हमर फर्ज छै हे मगरुआ का लल्ली हमर घर वाला के ले लबर लबर तखन से बाजै है। पूछा बाबू सवाल। यौ क्या साइड में? बाबू, ई हरा संघ के कोदा लऽ एलियै अहाँ? है, हरा संग त यहाँ के बेटा ये। है तऽ हमर ई हरा बेटा सही संघ। सवाल जवाब करैया, अहाँ उल्टा सवाल पूछे पूछे। अरे हम पूछ रहल छी लड़की से तऽ पूछे दिया, कोई एक बार नहि बाजि सकै छी बीच में। ए अहाँ एहन बात बाजबो नहि करब। अहाँके बेटा पूछथिन, अहाँके कोनो हक नहि पूछे के। चलू यौ, चलू। जा, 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 बाप रे, हे। ना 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 ना, बढ़िया। तू बैठो ना, तू बैठो ना। ओते अरे सही बात, हम नहीं पूछ सकै छी लड़की साथे। हैं? आ हम ही पूछे पूछे जवाब देलक मौगी लोल लिपस्टिक वाली। हैं? दम तो तोहर सुन दादा के लिपस्टिक लगाबै छौ, तोहर बाप के लिपस्टिक लगाबै छौ। है त कान में काहे बोलता है, कान में काहे बोलता है? कनिया, एम्हर। की? की करै छी कि हमर बेटी के रिश्ता नहीं होता है? केहन कुटुम्बी एलखिन हँ? अरे लड़का बेइज्जती कते वाला करै है छौ? कि जे भी कुछ बेटा के कह- नली पकड़ै छै, उठा के बाजार दै छै। अरे भाई, एगो बेटी यहाँ दर दूंगा, नीक खानदान के छै, जे पूछे उ पूछे दियो, कथी ला रिश्ता तोड़बाबे के चक्कर में लागे? करथिन। कहलाउ दाई से 1 किलो आटा में क्या गो सोहारी निकालि देबै, अहाँ कहू तऽ। 1 किलो आटा में क्या गो सोहारी? हाँ हाँ, बाजू बाजू बाजू, क्या गो सोहारी निकालबै? 25-35 गो। ए मनसुखा बाबू, ए आ लबर लबर सटकी वाला बात नहीं बादल नहीं, करवा। नहीं, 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 कान नहीं। में यहाँ सिखा नहीं करियो, नहीं, बुझ नहीं, गेलियै? नहीं, जा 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 जा, कुछ नहीं हम कहलियै। एकर मतलब अहाँ बेटी के कुछ नहीं आबैया। हम कहलियै कि बेटी सही सही जवाब दे, सही सही एना सही कहलियै, कहि रहल हमर सही बाबूजी। जवाब दे। सही कतऽ से देत? आँय, पढ़ने लिखल नहीं रहत तब ने देत सही। एहन बात। यौ अहाँ तऽ पढ़ लिख के भी मूर्ख छी। बाप अहाँ के पटर पटर अच्छा, बाजि कनिया। रहल, अहाँ चुपचाप से मौका आय, खाइत बैसल छी। कनिया चुप हुआ। बाबू हम झगड़ा कर लेगा, इससे झगड़ा कर लेगा। अरे ज्यादा चुप हो ना बाजती तुम है। रे, तुम ज्यादा चुप हो ना। बाजती है। लबर लबर बाजेगी, हम छोड़ के चले जाएंगे। अरे तुमको दूसरा जगह लड़की खोज के तुमको ब्याह कर देंगे। आ हमरा ननद क्या के चिंता लड़का करते नहीं मिलता है? अच्छा, एको चलो। से नीक लड़का ए, चलो। नहीं, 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 ए, चुप अब हम नहीं रुका। ए, हे। बहुत अहाँ के पुतोह लबर लबर बाजि रहल ए, छै। ये कथी ला? नहीं, ई बसतै तऽ नीक, हम बजलियै तऽ खराब। बाप रे बाप। अच्छे अच्छे, हमर कक्का नहीं बाजथिन, हाँ। नहीं हमर भैया बाजथिन, हाँ। नहीं अहाँ बाजू, नहीं ऊ बाजतै, नहीं हाँ। ई बाजतै, हाँ। हम आ ई बाजतै। ठीक है? बुझी, अहाँ लड़का छी, अहाँ सवाल जवाब करबै। अहाँ कथी छियै? भौजी कहली अहाँ देवर जी। ए बी सी डी में कते अक्षर होइ है? 26 टा। 26 टा, बिल्कुल राइट बात कहली। कहाँ कहाँ गाँव में चक्कर चले है? हाँ? गाँव में चक्कर चले है केकरो से? कतौ नहि। हाँ। व्हाट्सएप चलबै छियै? किया व्हाट्सएप के नंबर अहाँके चाहिए? नंबर मांगे छन। ककर नंबर? ककर हमर नंबर? नंबर। ओ अहाँ के नंबर। बुझी। रे रे, तू की करबी आ नंबर लऽ के रे? तू की करबी आ देखलियै बाबू? मिस कॉल मारबै राति में। ए बस सीधा काटि देब हम। कहै छलियै हम, काटि- कहै छलियै तोरा नहीं लऽ कऽ आबा तऽ चटसिन लऽ कऽ आबि गेला। एहन के ने। हमरा फुसुर एहन फुसुर के दऽ देलियै काटि नहि। फाड़ि देब से कहि दै छियौ। छोड़ब ने हम। बिल्कुल। के हो बिल्कुल। के हो रे? के है? के? हमर बेटा है। सार के हम कथी कथी सार के? पर पर आगे में बोलो ना रे, आगे में बोलो ना रे। आगे में ना। का पीछे में बोलता है? गाल के पीछे। आगे में बोलता है। भरवा है तू, बेइज्जती कर रहा है। भरवा है। हाँ, भरवा है। पीछे में बोल रहे हैं, फाड़ के यहाँ रख देंगे। बस भरवा है, आपको पीछे फाड़ में देंगे। बोलता है। कहलहुँ दाई, गाँव घर में जे बियाह शादी होइ है, ककरो मटकोर होइ है, तऽ ओहि डीजे पर जाके अहूँ नाचै छियै? अरे ओहि में तो हमरा बड़ा मजा आवे है। बड़ा। बात करैत रहे, घूम के कूदू। केना? कमरिया लचके रे, बाबू जरा बचके रे। कमरिया जरा लचके रे, बाबू जरा बचके रे। बाप रे, ई की ए, ए, मर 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 मर। अलुआ। जा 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 बाबू। ए, हे, उठो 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 ना। की भेल? अरे हरा साल रे, पजरा तोड़ देला रे। मम्मी मैंने क्या कर दिया? ये बुढ़ा तो गिर गया, अब क्या होगा? आय मनसुखा बाबू। हाँ, आ तऽ बेटी एक बाबू खलाई खलाई। जा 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 जा। पागल इंसान क्या कर रहा है? अहाँके की भऽ गेल? आब अहाँ किया माथा फोड़ै छलियै? आयल छियै बियाह करो हम, आई भतीजा कथी ला छै फुसुर फुसुर करे ला, सक सक के नाचे ला? अयो अयो चुनलाल बाबू, हरा संघ के कथी ला लऽ एलै? आय हरा संग की नहीं है, हरा संग तऽ अहाँके बेटी या एक नंबर के खिलाड़ी या। खेला रहा के पूरा टोला समाज हमर ननद के खेला अयो हां। आइ चुप रह, आइ चुप, आइ चुप, आइ चुप। बहुत बाजती है। यौ अहाँ हमरा बेटी से सवाल जवाब कऽ लेलियै? हाँ। अहाँके बेटा से हम सवाल जवाब करू? अरे हमरा बेटा से की करबै यौ? अहाँ भतीजा से हमर करू, बेटा भतीजा से से करू, भतीजा पूछो से जे करू। पूछबै ना, एते टैलेंट जवाब दऽ देत अहाँ के बक्सिंदा थी धऽ लेत। हाँ हाँ हाँ। करिए सवाल जवाब। कऽ सकै छी। बैठू तऽ कनि यहाँ यहाँ पर। बैठू दाइ। बाबू आ हम कखन करबै लड़की से बैठू ने हम सवाल हैया। जवाब? अहाँ कुर्ता पहिरै छियै शर्ट? शर्ट? हाँ। नहि, पैजामा पहिरै छियै, पैजामा। पैजामा नारा केना डालै छियै? नारा? हाँ। पाछा से। बुझी पहिले हमरा शक भगा दे, अब बता है कंसरबा। अच्छा अच्छा, ए अहाँ खाना खाइ छियै? खाना? हाँ। खाना तऽ नहि खाइ छियै हम। हाँ, आ है के खाइ छियै, खा के हो गेल छियै से कहू तऽ। कथी पूछि देलकै बाबू? ए, है है के- है है बात के खत्म नहीं, कर, नहीं, बात के सवाल- खत्म कर। सवाल सही कहलहुँ। अरे ई कोन सवाल, ई कोन सवाल पूछ रहल छी अहाँ? आँय, ई कोन सवाल जवाब देत अहाँके? हमरा से बात पूछू तऽ करैया। बड नीक आ हिनकर बेटा से पूछे तऽ बड खराब। आँय, है, बड तऽ खराब। पूछबै नहि, एम्हर आउ।